पर पाइ लैत घड़ी में मुंह बाबने रहल, हमरा दिया तऽ हमरा दिया, हाथ जड़ जड़ के पैर पकड़ पकड़ के मालिक देबे करू देबे करू। आ जब दऽ दै छियै ब्याज पर पाइ तब घर में बैस जाइ है, कन बैस जाइ है, आ दै के तऽ नामे नहि लै है कन, लोक सब दै के नाम नहि लै है कन। आय बुझक तऽ कते कते दिन भऽ गेलै ब्याज पर पाइ लेला, आ से एखन तक नहि रुपैआ दै, कोइ दै लए तैयार है नहीं, कोइ दै लए तैयार नहि होइ है कन। आय आइ जा रहल छियै ब्याज वाला रुपैआ उसलै लए, आइए तऽ लोक सबके पता चलि जेतै। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी, बता। फुलचन माँ, आ फुलचन माँ आयल नहीं एखन तक? नहीं आयल छथि अपने घर पर, बाहरे में रहै है। हाँ, नहीं छथिन घर पर अपने। अहाँ सब सुति सुति रहलियै ये, आय सुति रहलियै की? की बात छै, किया तऽ हल्ला करै छथिन? की बात है गान? आय अहाँ नहि बुझै छै से मालिक कथी लए अयलै हन? नहि बुझै छियै की? हाँ, बुझै छियै कि पैसा छै हमरा पर हिनकर। जब बुझै छियै तब कथी लए एहन बात पुछलहुँ हमरा? तऽ मालिक, अभी तऽ हमरा पास पैसा नहि छै, तऽ कहाँ से हिनका देबै? फेर देखू, बेसी टेटे नहि करू, हम हिसाब बता रहल छी कते की भेलै, मूर सूद जोड़ि कऽ कते रुपया हो जायत, हम सबटा बतबै छी, तकर बाद अहाँ हमरासँ बात करब। बुझक तऽ 600 के 12 साल भऽ गेलै, 600 के 12 साल भऽ गेलै, ई टोटल 12,000, 12,000। अब बुझ, हाँ, ई 12 12,000 रुपया जे भऽ गेल सूद मूर जोड़ि के, से अहाँ सब सुति रहै छियै रुपया लऽ के? 600 रुपया के 12,000 भऽ गेलै। हे ओना हमरा लग जे बाजै छी कितामा वाला बात कोनो आइ काल्हि भेलै? आइ काल्हि भेलै? एते एते पैसा केना भऽ जेतै? केना भऽ गेलै? हम जोड़ि देलहुँ ने बेसी कऽ के, हम जोड़ि देलहुँ। अरे 1-2 साल भेलै ये, 12 साल भेलै, 12 साल। अब 12 साल के जोड़ि लियौ अहाँ, आ जोड़बा लिअ कतौ जाके। मालिक, लेकिन अभी तो हमरा पास पैसा नहीं छै, कहाँ से हिनका पैसा हम देबै? सरकार माफ करथिन। हम कुछो नहीं जानी, हमरा चाही आइ के आइ तो आइ। हम कतऽ से हिनका पैसा देबै आइ के आइ? ओ घर पे अपने नहीं छथिन, कहाँ से हम पैसा देबै? ए बेसी तितम्मा नहीं करू, अहाँ सब खेल खेलाइ छी। मालिक जे खेल खेलाइ छी ये? नहीं नहीं, जे नहीं तो अते दिन तो नहीं, तो कुछ दिन और रुक जाथिन ना, हिनकर पैसा हम दे देबै। कते दिन हम रुकू? कते दिन रुकू ये? कुछ दिन रुक जाथिन, नहीं बेसी तो कम से कम 600 रुपया तब हिनका दऽ देबै। अरे जाहि समय में हमर पोता जन्मलो नहीं छल, पेटे में छल, आ से पोता जन्मल हन, अब ओकरा भऽ गेलै अहाँके 10 साल भऽ गेलै। आँय, हमरा पोताके जन्म से पहिलिए अहाँ लेने छलियै, लेने छलियै ना? पर मालिक, कनी दिन बात करै है कनी कहाँ दिन समय और दऽ देथिन ना हिनकर, हम कनिको हम कुछो नहीं बुझै 600 रुपया देबै हिनका हम, ओ! दऽ देबै। हम कथी थोड़े थोड़े कथी है गन कथी है? हाय सरकारी हमरा हम कुछो नहीं जाने छी, घर सबके खाली कर, घर के खाली कर, घर खाली कर। मालिक की करै छथिन? बहुत मालिक बहुत दिन मालिक छोड़ दे नहीं सब ये बाहर सामान फेंके छथिन मालिक। हटू। बाप रे बाप, एते एते दिन कहू एते एते दिन क्या है? चल, हाय, बुझा क्या? की बुझाइ अहाँ सब? की बुझाइ है? मालिक की है न करे बात करै छी अहाँ न? की है न करे छथिन? कहाँ जेबै हम घर से? चलू, जहाँ जाइके है तहाँ जाओ, जाओ आप। मालिक किनकर हम प्यार नहीं नहीं, यहाँ से करे रीति रिवाज भऽ गेल अहाँ सबके। आजकल लाज शर्म जे रहते ना तो पहुंचा देन रहितिए पैसा हिनकर पैर पकड़े छी हम छोड़ देतिन कहाँ जेबै हम हम कहाँ जेबै घर में किया ताला मारे छै ढाठी पकड़ लेने है ये सब ढाठी रहू आप मालिक दो देथिन जब बाहर में रहबै ना रोड पर भटकबै तकर बाद पता चलत कि ब्याज वाला रुपया लऽ के हम पत ए, कि ए, चाटि गेलू हाँ से भेजै है महीने महीने आ ओकरा सोझे तेल नून लगा के अपन चाटि जाइ छी तेल नून लगा के चाटि जाइ छी मालिक कहाँ जेबै हम हमर घर वाला नहि छै से कुछ करते दो देथिन ना घर के ताला खोल देथिन ना खोल देथिन आब कोई जरूरी नहीं है जहिया अहाँ हमरा रुपया देबै तऽ ये घर के ताला खुलत हम कोन- नहीं तऽ नहीं खुलत कहाँ जेबै हम मौगी मेहर भऽ कऽ मौगी मेहर भऽ के हिनका गोर लगै छै दऽ देथिन ना घर के पहिले काल में नहीं कहलिए मौगी मेहर भऽ के केना हम लिए पैसा हम हिनकर पैसा दऽ देबै धीरे धीरे हिनकर पैसा हम सब सधा देबै हट कहिया का कहिया का ये कहिया का बात कर छी अहाँ हमरा हम बात कर छी हाँ बेसी बाजू ना लबर लबर बहुत दिन बर्दाश्त केलू अहाँके बहुते बर्दाश्त केलू मालिक जा रहल छी मालिक मालिक, हमर घर के ताला खोल देथिन हम कहाँ जेबै कहाँ जाके रहबै ए हे हे दिन हम हिनकर पैर पकड़े छियै कनके दिन के मोहलत देथिन आरो देथिन ना आब एको रति हम ने टाइम दऽ सकै छी अहाँ सब मालिक बहुत हम देख लेलू रीति रिवाज अहाँ सबके मालिक हर की बात रे कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल छै अंगना में आय अखनी रोड से जाइ छलहुँ तऽ सुनलियै आवाज एलहुँ हन कथी के हल्ला गुल्ला तू यहाँ सब समाज छी तू यहाँ सब पंचायती कऽ दे हमरा की कऽ दे जा छह महीना ई सामान सब सब निकालि के बाहर आ फेंक देलियै हन आय आ घर फेंकबै नहि रहो आ घर में ताला के मारलकै ताला मारबै नहि मालिक उचिते मार लिया हम ताला रे 600 रुपया के आइ काल्हि भले रहो आय 12 साल भऽ गेलै आ तकर बिया जोड़लू तऽ 12,000 रुपया होई कर आ से मांगे ले आबै छी तऽ आइ काल्हि बतबैया हम के कथी छियै रो 600 रुपया के 12,000 भऽ गेलै से। हाँ रे भैया भैया सुनथिन ना मालिक के कहथिन हमर घर के ताला खोल देत हम कतऽ जेबै मौगी में अच्छा हम बतियाइ छी बतियाइ छी हमर बतियाइ छी। घर वाला घर पर नहीं छथिन हम कतऽ जेबै मालिक ई की कऽ रहल छी बेचारी गरीब आदमी है का आय ई 600 रुपया के एते एते सुई जे जोड़बै 12,000 रुपया अहाँ कहै छै का ई गरीब आदमी कहाँ से दे देते पाइ आय आइ रहो तो हम रुपया देलियै ब्याज पर तऽ की हम बुड़बक हम बुड़बक रहो आय गरीब है तऽ की रहो अहाँ हल्ला नहि करू अहाँके मुड़ि पैसा दिया दे है बात करे छा ना तू बात है वो हमर मुड़ देता सूद के देते तू दबी सधेबी तू मालिक गरीब आदमी ओते सूद कहाँ से दे गरीब आदमी है तऽ की हो है गरीब आदमी है तऽ की मुड़ लऽ कऽ बात खत्म कऽ दियौ ने कथी बात खत्म कऽ दिए है इएह दुआरे हम ब्याज पर रुपया लबै छी इएह दुआरे सब लोग काम अथी केने घुरू मालिक कहथिन मालिक हमरा घर के ताला खोल देथिन ना खोल दियौ, खोल दियौ, खोल दियौ, गरीब आदमी है भैया कहथिन आ एना जे बेचारी के जे सामान सब निकालि घर से बाहर फेंक देलियै हन आइ ई उचित बात नहि भेल मालिक उचित बात नहि भेल तऽ की उचित भेलै तू यहाँ कह ना हमरा की उचित भेलै रे यहाँ समाज में अमीरो है गरीबो है लेकिन गरीब के आदमी के जे तू दिया दे तऽ औकात छै, हमरा वएह हिसाब से ना काज करतै दिया दे तू यहाँ नहीं तो तू अपना जेबी से हमरा कनी रुपया दऽ समय दे देथिन ना हम दऽ देबै हिनकर पैसा कनी समय देथिन ना आरो जेना तऽ दिन तऽ है, छह तऽ 600 रुपया है ने दऽ दियौ ने हिनका नहीं अखनी आ और ब्याज के देती के देती ब्याज छोड़ि दियौ ना कथी के छोड़िए हमर बहुते हिसाब मांगत हम कतऽ से देबै कतऽ से देबै रे यौ सरकार गरीब के खून चूसला से यहाँ जे अमीर नहीं भऽ जायब बुझली कि नहीं हा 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 गरीब कोनो तऽ यहाँ के कल्पना पड़ि जायत माथा पर एते जे सोचतियै ना तऽ हम तऽ देबे नहि करतियै हम ओकरा ब्याज पर रुपैआ नहि लगैतियै लगानी भिरानी लगबै छथि का लगानी। अते अते रुपैया के अते अते अहाँ ब्याज लेबै यौ लेबै नहि रौ आँय। बात कर- समाजक लोक लोक सुना बजै जे पड़ैया। कमाइ है तऽ आप रुपैआ भेजे तऽ माछे मछली में ई खर्चा करे जाओ आँय, खाइए पकाने देखी नहीं बचि पबै होतै बेचारी के जब रुपैआ नहि छलै तऽ ई सब खरीदने जरूरी छलै तू यहाँ ई कह खरीदलक हन थोड़े बुझाय नैरा से बेचारी के आयल होतै कहीं हमर भाई हम कुछो नहीं जानी हमर रुपैआ पहुंचा देब दलान पर हम जा रहल छी मालिक मालिक हमर घर के ताला खोल देथिन ना मालिक हिनकर पैर पकड़े छी हम खोल दियौ, खोल देथिन ना मालिक लेहोरा खोल करै देथिन छी। हमर घर के ताला समाज के लोग छियै सरकार गरीब आदमी एना नहीं करियो अपने तू कहै एना छै दर्द नहीं बनियो सुन लो कनिया ई कहि रहल है ताहि दुआरे हम दवा रहल छी चाभी एक महीना के अंदर में हमारा अच्छा। रुपैआ चाही कुछ चाही एक महीना व्यवस्था का कऽ कऽ हिनका जे क्लियर कऽ दियौ एक आब महीना नहि के मानै समय छथुन तऽ की करबै लेलियै हन तऽ दीही पर हर है जरा तू ओकर गवाह बनलिया ने, एक महीना में हमरा तू लौटा दिया अगला से। जा जा, हमरा माथा पर किया बोझ दऽ रहल लियो आय? तू अगुआ बने छी ना? अगुआ। अगुआ बने छी रे। कन्या, ई सब समेट लिया, ई सब समेट लिया। बहुत बहुत धन्यवाद, हमर घर के ताला खोलवा दे। अब अहाँके पता लागल ना जे ब्याज पर रुपया लिए के बाद कते महंगा पड़ै छै आय? हम ई बात कते अपना घर वाला के समझाबैत रहै छियै, लेकिन ओ समझै नहि छथिन। कते बेर कहली कि हिनकर पैसा दऽ दियौ, दऽ दियौ, लेकिन नहि सुनै छै, तऽ हम की करियै? घर में छी हम, बार बार हम तऽ नहि सुनै छियै, ओ थोड़े नहि सुनै छथिन। नूने रोटी खाओ, लेकिन ब्याज पर पाई नहीं लू, बुझली की नहीं नहीं? तो कभी जतने घर वाला कमाई है उतने में जे एडजस्ट करू। और कि नहि तो हिनकर पैसा हम दऽ देबै। धन्यवाद भैया। ठीक है, चलै छी। हाथ पर देलक लोक सब। हे भगवान, हम की करती अगर घर के ताला नहीं खोल देते? लेकिन केनाहितो कऽ हम हिनकर पैसा दऽ देबै। ओ तऽ भऽ गेलै, 22 दिन पर पटेबै तब खाद देबै। गरीब बहिनी के ई सरवा झूना लाल अतऽ है कौन रे? रे सरवा, तोरा की बुझायो? हाँ हाँ। की बुझायो रे? अरे मालिक। की बुझायो? पाइ देबही कि नहि देबही? देबही कि नहि देबही? दऽ दे मालिक, दऽ दे मालिक। नहीं नहीं। दऽ दे मालिक, यौ मालिक। बहुत देखलियो तोरा हम। दऽ दे मालिक। अनाइते गल्ला में गमछी दऽ दे बान्हि मालिक, के मालिक, दऽ दे। तोरा घिसिएबो न पूरा चौक पर। दऽ दे तब मालिक। तू पाइ देबही? दऽ दे मालिक, छोड़ू ने। आइ आइ काल्हि छोड़ भेलै? मालिक। आइ काल्हि भेलै? आइ जब तक तोरा सबके गर्दन में छोड़ दे ना मालिक। गलमोछी नहीं लगेबौ छोड़ दे तब ना तक मालिक। पानि नहीं छूटतौ। ए मालिक। मालिक, छोड़ दे ए ना मालिक, छुआला मालिक, छोड़ मालिक। दे ना। हाँ बौआ, की कहै छै? मालिक। अरे कल आई बेचारा के जे गलमोछी लगन छै, की बात है? नहीं रे, ओकरा सबके आदत भऽ गेल है कान, आदत भऽ गेल है। की? आई रो, 800 रुपया कै साल भऽ गेलै? 6 साल भऽ गेलै। ओ इहो कर्जा लेने है? ओकर जे ब्याज हम जोड़लहुँ, 800 के 8000 रुपया भऽ गेलै। आब सोची तऽ 80 जे मांगै छी से अखन तक नहि देलक हन। आँय। बुझियौ आइ औ तोरा तऽ उएह दिन कहने रहियौ ओहि बेचारी के अंगना में जे गेल छोड़। रहक से आँय, किया तू जे गरीब आदमी सबके जान मारि रहल छहक आँय? माया दरे कनिको नहि लगै हौ तोरा? हम कथी जान मारिए? आँय, ई तऽ हमर धंधा है कन, हम अपन धंधा बंद कऽ दू? आँय, कह तऽ तू यहाँ सब। ओ दिन ओहि बेचारी के तू बेजती बेजती कऽ देलक आ या एहि बेचारा के गलमोची लगा के लऽ लऽ छलक। लोग केना न जाइए, केना न जाइए? एकरा सबके हम तगेदा करैत करैत थाकि गेलहुँ, मुँह से कहैत कहैत थाकि गेलहुँ। एहि सब रुपैआ कम नहि से कम जाय। भगवान से डर, भगवान से। सूद के पैसा लऽ कऽ तोरा की होता आँय? गरीब के खून रे। चुसै छहक, गरीब के खून चुसै छहो। रे, हम कथी ला गरीब के खून चूसिए? आँय, हमर धंधा है कने ई ब्याज पर पैसा लगबै के, तऽ हम अपन धंधा बंद कऽ दू? आँय, बंद कऽ दू रौ? आ छोड़ दे, छोड़ दे, गरीब आदमी बेचारा, छोड़ दे। केना छोड़ दे? दऽ दे। तोरा तऽ कहला पर छोड़ रहल छी अखन। एकरा कहि दिअ हमरा रुपैआ वापस जेना कऽ जे देतै। है से व्यवस्था कऽ किया नहि दऽ दै छक? दऽ देबै व्यवस्था कऽ के। सूद के पाइ नहि राख। एकरा गहूम अपन बाउग करे बेर में होइ है के रुपैआ, आ हमरा कला में नहीं रहे रुपैआ। जा जा, व्यवस्था कऽ के हिनका दऽ दिहा। खचरे ई सब हमरा साथे खेले आ कर खचरे। आइ हो, गरीब आदमी के जेना खून चूसै छहक आँय, तोरा कनिको ठीक बुझा रहल हँ? कनिको माया दे नहि लगै गरीब आदमी पर? रो, केहन बात बाजै छै ठोरबा? जे हमर पेशा है तन, जे जे हमर धंधा है, ओ छोड़ दिए, छोड़ दिए रे? अपना कमेला से नहीं बनेला प्रॉपर्टी तऽ गरीब के खून चूसला से बना लेबह आँय? रे देखी, जे ब्याज पर रुपैआ लै है ना, ओकरा एनाहिते डरायल धमकायल जाइ है कान। अगर नहीं डरेबै धमकेबै तऽ नहीं दै वाला पार्टी सब है ई सब, बुझलिही? ताहि दुआरे कनि तू यहाँ जोर जबरदस्ती कऽ के हमरा दिया दिए, बुझलियै? अच्छा ठीक है, ठीक है। चल। हम ही जरा सब कहि सुनि कऽ हाँ। आज ये मामला खत्म करवा दै छियै। ठीक है, चल। हे भगवान, कहि तऽ देलियै कि हम पैसा दऽ देब, लेकिन कहाँ से हुनका हम पैसा दिए, कहाँ से दिए? हमरा तऽ कुछो नहि समझमे आबै है कि हुनकर पैसा हम केना दिए, कहाँ से दिए, नहि दिए। अगर नहि देबै हुनकर पैसा तऽ फेर घर पे आबि जेथिन और फेर हमर बेइज्जती करथिन एहि बार। लेकिन नहि छोड़थिन, घरसँ निकाले के रहथिन जेना अगर अयथिन हमरा घर पर। तऽ की करू, नहि करू, हमरा कुछ नहीं समझ में आवे भगवान, कुछ नहीं समझ में आवे। कनिया रे, चुना लाल के जे कर्जा बिया वाला पैसा आइ जे किया लऽ दऽ के खत्म कऽ लै छी का आँय? कते दिन आके बेसी के ना अंगना में। वो तो हम देखलिए, हमरा पता है, झेल रहल छी तो हमरा पता नहीं रहता है। लेकिन कहाँ से हुनकर पैसा दिए हम? तऽ हमरा घर वाला किया ने फोन कऽ कहै छियै जे कुछ पैसा भेजतथिन ओतऽ से? हुनका कहै छियै लेकिन कोनो फर्क नहि पड़े है। बुझियौ आँय। पर एतऽ तऽ जेल हम रहल छी नहि, हमरा बेइज्जती सब पड़े है। कर्जा लऽ कऽ बाहर चलि गेलै, एहि बेचारी के उलझन सुने पड़े है। ई कोन टा तक भेलै? देखू, सब दिन के बेटी से नीक होत बुझली जे कुछ पैसा लऽ लियौ आ चलू, हम जे कम सम करवा कऽ आ उ जे पैसा खत्म करवा दै छी कऽ सूदी मुरी वाला। पर हमरा पास तो अभी 12,000 रुपया नहीं है, नहीं, कतऽ से अयतै हमरा पास ओते पैसा? अरे नहीं 12,000 होतै, 5,000 होतै, 6,000 होतै। आँय? नहीं, ओतबो पैसा नहीं हमरा लग। हमरा लग गनल गुथल बस 500 रुपया है, ओहिसँ मानथिन वो। बुझियौ आँय, ओ तऽ मुइरे पैसा भऽ गेलै ओ बेचाराके। खैर, जे है पैसा कौड़ी अहाँके पासमे है, चलू कहि सुन के हम जे ई बात के खत्म करवा दै छी। ठीक छै, चलो। चल। जाने मन तुमसे किया। हाँ झुआलाल भैया। हाँ। कहाँ जा रहल हँ? सासुर जा रहल छियै। है पति तहाँ कहीं के ओ दिना जे गल मोची लगे रह चूना लाल से हाँ। शरम नहीं होइए तोरा है? से तऽ लगेने छलै। तो ओकर किया ने कर्जा बियाम वाला पाई दऽ दै छह? ओ जते कहै छै एते हम कतऽ से देबै? चल, लऽ दऽ के बात खत्म करा देबऽ। हाँ, उएह चाहै छियै। चल, आउ। सुख के सब साथी दुख में न कोई, सुख के सब साथी दुख में न कोई। कक्का, ई की देख रहल छियै? आँय, ई कोन दशा भऽ रहल हँ प्यार में? की कहै छै बौआ, की कहै छै? ई सब भगना है का तोरा भोग रहल छियै। ब्याज के जे रुपैआ लऽ लऽ के लोक सबके कना कना के लै छलियै ब्याज वाला रुपैआ, उएह कल्पना पड़ि रहल है कना, उएह भोगना भोग तोरा रहल। तऽ हम पहिले ही ई सब बात कहलियै कि गरीब आदमी सबके जे कल्पा के जे तू ब्याज के रुपया लै छलहक, ओ कल्पना कहाँ धऽ के रहबक? आँय, तब ने तोरा ये पड़ल हँ। की कहै छै? अरे जब ब्याज पर रुपैआ लगबै छलहुँ लगानी, तब देखै छलहुँ दरवाजा पर एनी टाइम 10 गोरा के लाइन लागल रहै छल आ बैसल रहै छल। आ जाहि दिन से शरीर जे हमर गिरल, ई पैर में घाव भेल, ताहि दिन से बेटो पुतो घर से बाहर कऽ देलक आ कोई आदमी घुरि के नहि ताकि रहल है की भऽ रहल है, नहि भऽ रहल। बाबूजी, हिनकर पैर एते सड़ि गेलै, इलाज नहि कराबै छथिन? इलाज के की बात पूछै छी? इलाज तऽ करेलू, कम से कम 5 लाख रुपया एहि पैर में लगा देलू, लेकिन कोनो सुधार नहि। डॉक्टर तऽ कहै आब एतऽ से काटि देतै टांग के। बाप रे बाप, आब डेंजर ओहि बात। बेथे हम मरि रहल छी, मरि रहल छी। वएह हम आयल छलियै दुनू आदमी जे कर्जा रखने ह, से सब कहली हिनका सबके लऽ दऽ कऽ जे एहि बातके खत्म कऽ दिअ, ताहि दुआरे जे झूना लाल के एहि बेचारी कनियाके लऽ कऽ एलियै हँ। की लऽ के एलै हमरा लग? की लऽ के एलै? उएह ब्याज वाला रुपैआ तऽ हैया भोगना भोगि रहल छी आ हिनका सबके की लऽ के एलै? अरे हम तऽ जेबो नहि करै छी आब कते दिन से, हिनका आरके दरवाजा पर जाइ छियै तगेदा करै। नहि नहि, आब कते लेबहक से क्लियर बात कहि दहक, एहि बेचारी सबके जान छोड़ि दहक। की देतै? जे दै के हेतै एहि बेचारी सबके से दऽ देत अपन खुशी से। अरे नहि सुइद तऽ मुइरो दऽ देत हमरा तऽ बहुत हम संतोष। सुनलियै अहाँ सब? हाँ, सुनि लेलियै। सूद नहि लेथिन मालिक, आब जे मुड़ि पैसा रखने छियै वएह दऽ कऽ जे है छुटकारा पा लिअ। ठीक छै, हम हिनकर मुड़ि पैसा दऽ बुझलक? देबै। भऽ गेल। हाँ, बुझि गेलियै। मुड़ि दऽ देबै ने? हाँ, जते जल्दी होते ओते जल्दी इंतजाम कऽ कऽ हिनका दऽ कऽ ठीक बात छै। खत्म कऽ लिअ। ठीक छै। जो बौआ, तू सब जो। चलू आब मालिक जे ब्याज के पैसा नहि लेथिन, जे मुड़ि है से हिनका दऽ कऽ आ बस बात खत्म कऽ लेब। ठीक छै, चलू। चलू झूना लाल, चल। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै। आइ ब्याज पर रुपैआ लगानी लगा कऽ हम तऽ कमा लेलियै, लेकिन गरीब सब जे कानलक हूँ, कलपलक हूँ, ओहिके भोगना तऽ हम एखन भोगि रहल छियै। कहै नहि है कन दूध रहिए जाए आ पानि जरि जाए है कन। हमर कहैके मतलब ई है कन कि अहाँके जे ओरिजिनल रुपैआ यए, ओ कमाइ जे यए तऽ रहिए जायत, आ जे अहाँ एबरके तेबर जोड़िके लेबै उएह भोगना भोगय पड़त अहाँके, अनाहिते भोगय पड़त। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी बेर बेर हाथ जोड़िके, ब्याज पर रुपैआ कखनो नहि लगायब। अरे गरीबके मदद करियौ, कोइ लाचार आदमी छै कन तऽ ओकरा मदद करियौ। ई नहि कि एबर से तेबर जोड़िके अहाँ ओकरासँ लियौ, ओ कलपत तऽ अहेँके पड़त, अहेँके पड़त।